खाली कोचैये डाले एकटा घर भर के तऽ काम सिखाइए ने दै छै। एक तऽ धिया पुता हर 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 खट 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 होते रहते, ये ओहा जेतै बच्चा बुच्ची अखन एक छिन भनसा कऽ कोने तऽ दिनो दुपहर भए गेलै। पेट जरले रहै छै तोरो दुनू टा के आँय, जखन तखन भूख लागलै भूख लागल। कतऽ जाइ छलियै? खेलै लए जाइ छै। दोकानमे बैठिया, एक छिनमे मिलतौ। भात बनतै तब ने तू खेबी। बुआल ढनाल घुरैत रहै छै। बैठ के पढ़बी तऽ नहि हेतै? टांग हाथ धोए के खाली टंडेली घुमे घुरैत रहै छै। ए, की बात है? बोल तो देखिए दांत थी हाँ ये। के नहि डांटिए? जखन तखन पेट जागले रहै छै दुनू टाके। हे, आ दर्द तो बजि गेलै, अखन तक बनता नहि भेलै छै। नहि भेल छै भनसा, की करबै? हैं? कतऽ गेल छलियै? हम गेलियै खेत दिसन घुमै ला। आ, खेत दिसना घुमै लए जाइ छै? एकटा काम है करलियै, एकटा शौक। हम कोन काम? हमर मलद के दे काम देखे ना करबै हम। ले अतः या तो दुनू ता अखन तक दल खइए नहीं देलको खाइला नहीं तोला तो कहियो मामत नहीं लगो जो दिया पुता के देखी ता। मामत लागै छै। कतऽ गेल छलियै टंडली मारै लए? दी ये पुता के कतो भोरे खेले। उठ के एक भोर उठै छै, एक साँझ आबै छै। पढ़े लिखे जो एक झावट दुनू टा के तऽ ठीके कर देबो। दे पहिने खाए ला दे ने तब बात हम नहि बाद में। बनल छै खाना साना। किया ना ले? किया बनतै? अहाँ एकोटा काम करै देखै छै घर में अंगना में कते लागल छै चूल्ही चौका करै ले। ए, हमर काम ते मलद का काम ते ढालू लगे ले। हां, तऽ दोसर काम नहि कर सकै छियै? नहीं। नहि, खाली कोसैये टा एक एक। ए, मुंह लगल दे उतली देख के थापल में लाठिए देबो। बेसी हमर में हाथ नहि उठाय के कोशिश करू से कहि दै छियै। हेलो, एक त खाना नहीं बने के, एक त दोल त कथि कर बजे। माय गे माय, तोला माय गे। माय गे माय, तोला तोला तोला। अरे मार दे, मार दे, ओकरा सोरे मार दे, मार दे। माय के मर बने भी था ना। नहीं नहीं बने भी, नहीं बने तोला नहीं नहीं था ना। हाँ, हम तोला नहीं नहीं खाना बनाबी। हमला कॉल में नहीं लाबी तो तोला लहू न देबो। हमर धिया पुता देखी त एक लती लती धिया पुता भूखले के चल रे बेटा, चल। तमला ने तो ए ए सुन। कथी सुन, कथी सुन? नहीं, नहीं, सुन, सुन, सुन। आलो तोले प्रेम थुना दे देखला तमला तमला हम तो तोला तंता हमला एक तबे थे टांग थे तो दू टांग एते पुथे थे दोठल के लेबे तेठल के लेबे तालीम के लेबे। आरे तू देखे तो तोला कोन बाप राख। बच्चा का बजार का छुआटी के हुआ से हमरा से मार दी। आलू आलू तो तू आज तोला हम देखा दे तू आज तमला ने तोल देलियो तोला हम। भर दिन घुमल घुरल आलू तो ना तोला तोल बाप बचे तो तमला। कोई बाप बता दो। मार के मार के। बैठ के कहियो नहीं आवो। नहीं खसुआ। तो बाप नहीं आए तो। कभी पैसा लगला बुझ जान नहीं सका। तो बाप खसुआ नहीं तन। रहल छै तोताराम के कन्या छी। झगड़ा झाँटी ने कहीं भेल छै। देखै छै नहि आङी छै देह पर, नहि ककरो टांगमे चप्पल छै। की भेल छै नहि भेल छै? ठीके छै, लग आबऽ दै छै तऽ पूछि लेबै। कथी भेल, कथी भेल भौजी? यै यै भौजी, रुकू ने यै, कथी भेल अहाँ? घुरू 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 ने यै, घुरू ने। की भेल, की भेल, कथी भागल जाइ छियै? कथी हेतै? बजर खसुआ देखिए चार छोरी के मार मार ले छै हमरा। आ कथी भेल से मारलक? कथी भेलै? एक तऽ घर में काम नहि करै छै, भरि दिन हमही काम करू, घर करू, अंगना करू, बाहर करू, खेत बाड़ी करू, सब हमही करू। आ तन बाल कल भी तो तू नहीं ला देबी। हाँ तो छोड़बो नहीं। हाँ, हमरा पूरा हमर बीपी है भए गेल ते। चलू आब नहि जाउ धिया पुता लए कऽ, जे भेलै से भेलै, हमहूँ ओकरा समझा देबै बुझेबी। हम नहि जाय वाली छै घूम के। देखी बदल खसुआ लागै छै जेना कते रहीस बाप के बेटा तहिना देखा आबै छै हमर पिछाड़ी पिछाड़ी। ठीक है, हम तऽ घूम के नहि जाय वाली। सुनू ने। आँय तऽ कोन बाप तोला बते तो रावण जकाँ अहाँ कथी लए करै छियै? हम कथी लए करै छियै कि ई कथी लए करै छै? सुनू, दुइटा बाल बच्चा यऽ, नैहरोमे जेबै भाय भौजाइ यऽ, लोक नहि नीक कहत, बुझलियै? अपने घरमे लोक समझि बुझिके नीकसँ रहै छै। आब झगड़ा झाँटी भेलै आनंद नैहरा चलि जाउ, घरेसँ घरेवलासँ भेलियै ने, घरवलासँ झगड़ा कऽ नैहरा जेतै लोक? 10 बजे तक खाना नहीं बना ले, नाश्तो नहीं बना ले। अरे बदल खसुआ, तू बजे दे भोरे मुंह उठै लगा छी। ये के लाठी में लाइट नहीं देलियो हाँ, गना ना, मोरे मारिए दे ना। हाँ, मारिए दे। मारिए दे। अहाँ चुपू ने, ओनंग झगड़ा करबै तब हेतै। घरवला कहूँ बजर खसुआ कहतै, मरद पुरुष छै, देखियौ, तामस उठि जाइ छै एक ने। भोरे उठै छै, चल जाइ छै चाय पियै ले चौक में, आबै छै 8 9 बजे 10 बजे, आ हम घरो करू, बकरियो पटरू करू, भातो भनसा करू, आ बाल बच्चा के दुनू टा के देखू, सब काम हम एगो बात- हैं? खाली खेतै। सुनू सुनू, चाय पिए एगो थिए महिला के कोन काम छियै? घरे के काम इएह काम छियै ने, कोन काम छियै? नहीं काल त ई देते तो असगरे चाय पिए मरद ला। रहू, मरद मरद काम करू, अखना कोनो परवाह नहि। आँय, मौगी कथी ले बनल छै? खाली कामे टा करै ले, घरे टा काम कामे करै करऽ ले। पड़ै छै, जनी जाइते के काम छै वएह। तऽ कोन काम अहाँके बाल बच्चाके उ जे लेने रहत, तऽ उ बाजार के बाहर के कमा के उ दै वाला छै? हाँ। सम्हाले वाला एको अहाँ छी ने। रुपया नहि कमाइ छै। नहि केना घूम कतऽ नहि दिया? गेल छै। आब ले कतौ नहि जाइ छै कमाइ ले। थप दी खेत के धान। कहाँ तू ओकरा हाथ चढ़िना कथी ले छोड़ि दै छै? ता तोलिए हम गेलिए तो पर चाय नहि छोड़ना पिलिए। छै, तऽ ई मारि के जे दाग छै, ई देखियौ, एहन चाय एहन के जे छोड़ि के तू मारि मारने मारि छ, दुइगो धिया पुता भेल छै, आ तू जे एहन के मार छै, ई कचका बाँस के जे लाठी लेने छ, तोरा नीक लगै छै एको रत्ना? हम तऽ एक नहि जेबो, दुई नहि जेबो, तीन नहि जेबो, घुमि के हम जेबे ने करबो आब। आ दो ना तोन बाप ल जाय थी, आप तो तोल तपात फोल दे क्यों आपके बिया तल तो दो। हाँ, हम तऽ जेबे करबै। दे बे तोहर तोल बे घर नहि घुमि के जेबो हम। कहियो। एते लाठी में तो तोल बाप देतो। लाठी से बात तोरा कुछो उठैया? हैं? हाथे उठैया कि अहाँके छड़िया उठैया? झगड़ा लड़ाइ ओना नहि काठिया। करू। अहाँ जे 24 घंटा बात बात में ओकरा लाठी देखाबै छियै, एगो निवेदन हाल देत ने थाना में। थाना? थाना में। तो की क्या लेते थाना? की क्या लेत? तुरंत अनंग हथकड़ी लगा के लए के जायत। सब शांति भी अहाँके दुई लाठी मारत ने, सब शांति भी निकलि जायत। हमला? हाँ, तऽ ककरा? दोसर गोरे के। औरत में जब बड़ जे हाथ उठाइ छियै ने मौगी पे, अखुनका कानून सब छुटा अहाँके देत। थाये कि नहि यऽ? हमला कुतो था नहीं थे। तऽ कुछो था नहि छै, लेकिन ई लाठी अहाँके थाये भेलै, लाठी बैठा दै छियै। लाठी फेंक दिया है। तऽ कथी करबै? तऽ लाठी नहि ले फेकबै लाठी तऽ? फेंक देती है, आज दिन तक नहीं मालवे। देखऽ भाईजी, पुरुष प्रधान समाज छै, तऽ ओकर मतलब ई नहि छै जे तू ओकरा गाय माल जकाँ, बकरू पठरू जकाँ जखन तखन डेंगे भऽ आ तोरा कुछो नहि करतऽ। अखनी जमाना चेंज भऽ गेल छै, बुझलह? ठीके ते थप गप हमला नीक लगलो, तोहल एकोटा गप हम नहीं तातबो ते आ लेकिन अतलो थम धए दे। ओते दिन से हम नीक छलियै, आइ बेजा भए गेलियै। आँय, ई दुइटा जौआ बच्चा के जलम देलियै ओते भीड़ से, से वही ना। टाइम से हूँ नाश्ता खाना देबै। हाँ, तऽ कहियो ओकरो काम सठाइ ले। हाँ, सब काम हम घर के नहि करे दुई सकबै। जना मिल जुल के समझा बुझा के राखू। दुइये प्राणी छियै, दुइटा बाल बच्चा यऽ, झगड़ा झाँटी कथी लए करबै? आ कते नीक आदमी तियै, आखन हमरा दुनू पलानी में धगला ले हमर कन्या भागल देतले ने, अहाँ नहीं बेचतियै तऽ मिलानी नहीं हेतै। हैं, आइ के बाद नहीं मालब अहाँके। चलू। कान पकड़ू तऽ। अहाँ कहाँ घरवला से कहूँ कान पकड़ेतै बकने ढी? चल। दुनूटा बाल बच्चा के लिए चलू। आ नीक से मिल जुल के अपन रहब। कान झगड़ा पकड़ू तबे नहि जेबै, नहि तऽ नहि जेबै हम। ए, दम दे। जे घरवला के कहूँ कान पकड़ै छै? हाँ, तऽ गलती करले से तऽ कान पकड़तै ना। ए, अहूँके गलती यऽ ने, अहूँके गलती यऽ ने। अहाँ की कहै छियै घरमे काम करतै घरवला? घरवला कतऽ सुनलियै जे घरमे भाड़ा कूड़ा मारै छै आ झाड़ू मारि दै छै? हाँ, तऽ घर में रहते, बाल बच्चा के देखते, कुछो तऽ करतै ने काम। हाँ। पढ़ेबे करतै बच्चा के ओ बच्चा टाइम जे आबै छै ने तऽ करबै। अहाँ जे कहबै हमरे जकाँ हम जनम करै छियै तनंग मरद देखियौ, पुरुष नहि करै छै। बच्चा के स्कूल वाला पैसा देलिए, अकला देते उठौना दूध केना दे तकला पैसा देलिए। आब की करबै? आब तनिए दिना के बाद चल देबै पंजाब दिल्ली धाते ला, तऽ फेर ओतऽ से 15-20 हजार लए के आबै छी। तऽ अकले सुनू ने भाई, देतियै। सुनू ने, झगड़ा झाँटी नहि करऽ, मिलजुल के रह बाल बच्चा ले, ओकरो नहि जा रह नहीं रह घूर ले चल। घूर के घर चलू। जा। चल चल बुआ, चल आ। बाल चलो। बच्चा लए के घर चलू। चल। नहीं दुखाइ छै। हाँ, तू पो ना लिअ ने, घर जाउ ने। मतिया तेल लगा के भाईजी, मलहम सलहम लगा दिहऽ, बुझल?